नमस्कार सबगोटामे। ई वीडियो अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट, एकटा विनती करऽ लए मात्रे हमसब ई बनबै छी। अहाँ सबके एकटा जानकारी दिअ चाहै छी कि हमरा सबके लव you Mithila team, जे हमसब कॉमेडी करै छी, हर चीज करै छी, ओहि टीमके एकटा मेम्बर गोलगप्पा, जकरा अहाँ सब गोरा चिन्हबे करै छी, ओ अखन बहुत जटिल स्थितिमे है। ओकर स्वास्थ्य बहुत खराब है। अखन विराटनगरमे आई सी you मे भरना है और जिंदगी मौत के बीच में लड़ि रहल है। एकेटा चीज कहब अपने सम्पूर्ण दर्शकसँ, जतेक आदमी चिन्है छियै सब गोटा गोलगप्पाके लेल, जेना आई सी you मे भर्ती छै, समस्या बहुत गम्भीर छै, सब गोटे अपन अपन देवी देवता जे होइ, हमरा सबके पैसा कौड़ी किछु नहि चाही, पाइके लेल ई वीडियो नहि बना रहल छी, मात्रे अहाँ सब आशीर्वाद दियौ, ओतऽसँ अपन अपन देवी देवताके गोहराउ से बहुत जल्दी ओ ठीक भऽ जाय। एतने चाहै छी, एतने सहयोग कऽ दू कि भगवानसँ मनाउ कि गोलगप्पाके स्वास्थ्य जल्दी शीघ्र ठीक भऽ जाय। ठीक भऽ जाय, फेर अहाँ सबके आगाँमे अबै। ओ कते नीकसँ वीडियो करै छलै, हमसब अभी देखै छियै तऽ बहुत टेंशन ओकरा देखके। तऽ सबसँ विनती है कि अपने सब गोलगप्पाके लागि सब कोइ दुआ भगवानसँ करू। दुआ करू। कहै दवाइ सब बेसी दुआ काम करै, ताहि दुआरे हमसब ई वीडियो बनेली ताकि अहूँ सबके दुआ, हमरो सबके दुआ, सबके दुआ मिल कऽ ओ जल्दी ठीक भऽ जाय। सब गोटे ओतबे करू जे कहुना नीके नासँ ओ हॉस्पिटलसँ वापस चलि अबै, बस भऽ गेल। अहाँ सब लगमे जे जे शक्ति हैत, जकरा जे मंत्र हैत, जकरा जे देवताके मानै छी, सब ओहि देवताके गोहरा कऽ कहियौ जे गोलगप्पा जल्दी ठीक भऽ जाय। हमसब अभी बहुत पूरा टीम बहुत दुखी छी कि गोलगप्पा अभी ठीक नहि है, ताहि दुआरे तऽ सब गोरा प्लीज विनती करै छी, सब गोरा प्लीज सहयोग कऽ दू, बस प्रार्थना कऽ दू ठीक भऽ जाय। धन्यवाद।